छोटे ठाकुर आए हैं। अरे कौन ठाकुर है भाई? वो सब कहीं परमेश्वर का। ठाकुर नहीं है। हाँ, हाँ। उन्हीं का लड़का है छोटे ठाकुर। अच्छा। और उनके यहाँ सर 3632 रुपया पिछले इलाज जो कराए थे 5 दिन देखता है, हुए देखता है, थे, कोई सुनता नहीं है। उनकी हल्ला कर तोड़िए रहे देंगे हैं। हम बाकी दिल्ली। है, अभी तक पेमेंट नहीं किए हैं। अरे उनको बोलो हल्ला नहीं करने के लिए भाई, हल्ला मत करिए, इलाज हो रहा है, हल्ला मत करिए। तो क्या पति किया का जाए? पार उनको होगा। बुलाया जाए? हल्ला नहीं करिए। नहीं करेंगे। बुलाया जाए उनको। जल्दी देखिए। थोड़ा जोर से बोलिए, क्या बोल नहीं, रहे थे? बोले हैं कि उनको बुलाया जाए। कि कितना ड्यूज कितना है इस पर? अरे 3600 कुछ रुपया बाकी है पिछले इलाज का, जो 5 दिन एडमिट नहीं हुए थे। हाँ, हाँ। वो चूरा दही खा करके पेट फुला के चले आए थे। वो पैसा नहीं दिया है? नहीं दिया, अभी तक नहीं दिया है। वही आया है? जी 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 जी, वही आया है। लाओ, लाओ। बुलाओ। लाओ, बुलाओ। प्रणाम। प्रणाम। क्या हो गया? क्या हो गया, क्या हो गया डॉक्टर साहब? इतना देर खड़ा करवाइएगा पेशेंट सबको तो मरिए जाएगा यहाँ। क्या हो क्या गया? अरे क्या कहे डॉक्टर साहब, बड़ी परेशानी है, बड़ी परेशानी है। आपको खुल के बोल देते हैं सब बात। अरे पहले 3-4-5 किलो चूड़ा खा लेते थे, 8-10 किलो दहियो खा लेते थे, 20-25 गो मालदह वाला आमो खा लेते थे। अरे पिछला 5-6 महीना से ऐसा न हाल हुआ है, ऐसा न हाल हुआ, 1 किलो चूड़ा खाने के बाद हिम्मते नहीं काम करता है। 1-2 किलो दही 8-10 गो मालदह आम के बाद खाने का हिम्मते नहीं काम करता है, एकदम पेट अफर जाता है। बुझिए कि जो है सो खाना पीना रहना खाना सोना सब छूट गया डॉक्टर। तो अभी दिक्कत क्या हो रही है आपको? पेट अरे में देखते हैं, पेट पूरा अफर जाता है। ना, मैथिली में बाजू, मैथिली हमरा निक जगह से समझ में अबैया। धन्यवाद। मैथिली में बाजू, मैथिली में। डॉक्टर हाँ, तो साहब। हाँ, हाँ। तो अखन अहाँ के पेट दुखाइया? बीपी, एक मिनट। डॉक्टर साहब। हाँ, हाँ। बात बुझ लिया ना पहले। हाँ, बाजू, बाजू। पहले जे छै, हाँ, हाँ। से धकड़ि के खा लै छलियै। अच्छा। 3-4-5 महीना से भेलैया ई हाल कि ना खा पबै छियै ना सो पबै छियै, नहि कऽ पबै छियै कुछो। तऽ पेट बड़ा, पेट में हुर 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 गुर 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 होइत रहै छै। ठीक, ठीक, ठीक छै। कनी हाथ लाउ तऽ। नहि, नहि। कनी हाथ लाउ, ई वाला हाथ लाउ। तऽ पेट दुखाइ छै तऽ हाथ जचबै। हाथ दियौ, हाथ दियौ। हे दियौ। ई, एहिमे, एहिमे। दुखाइ छै पेट, प्लास्टर करै छथिन हाथ के। हे महाराज। कनी पेट दिखाउ तऽ। एहिठाम दुखाइया? दुखाइ छै यौ। तऽ एते चूड़ा किए खाइ छी? तऽ कथी खाइयै? हैं? सर, बाभनक घर, गाँव में घर छनि ने ठाकुरो साहब के, अच्छा। तऽ उएह हवा लागि गेलनि हेँ। अच्छा। आ मालदह आम जे देखै छथिन तऽ अच्छा। मोन जे छै जी फरिया अच्छा, लगै छै। अच्छा। आ कनी ई पीठी देखाउ तऽ। हाथ तोड़ी के। है यौ। ए, कथी फुसुर फुसुर करै छै? नहि, नहि, किछु नहि। हमरा दर्द परान जाइया, अहाँ सब फुसुर फुसुर में लागल छी। अच्छा, ठीक छै। एहिबेर जे, हँ, हँ, ठीक छै। हमरा तऽ तऽ किछु गड़बड़ बुझाइ। एहिबेर ठाकुर साहब, हैं? एहिबेर जे भेल, एहिबेर तऽ दिक्कत अहाँके विशेष भऽ गेल। हैं? ई दिक्कत जे अछि, हाँ। ओ 6 महीना लागत एकरा ठीक होय। कथी भेलै यौ? अब जे छै अहाँ चूड़ा नहि खा सकै छी। हाँ। दही नहि खा सकै छी। अच्छा। मिठाई नहि खा सकै छी। भोग उठि गेलनि? हाँ। मत तोरी के तऽ सोझे कहि नहि दियौ कि आब जीव नहि सकै छी। नहि, नहि, सुनू, आओर जे छै सबसे बड़का दिक्कत ई भऽ गेल अछि हैं? कि अपने जोर लगा के जे कतौ बैसबै या लैट्रिन करबै, लघी करबै, से बैस कऽ नहि कऽ सकै छी। आब कुदि कुदि कऽ नहि, नहि, बैस कऽ नहि कऽ, ठाढ़े ठाढ़ जे किछु करऽ के छै से करऽ के छै, नहाय के छै ठाढ़े ठाढ़, खाय के छै ठाढ़े ठाढ़। आब सुतऽ काल मे सुति सकै छी, बैसऽ के नहि छै। डॉक्टर साहब, हमरा किछु बड़का बीमारी भऽ गेलै यौ। आ कनि छै दिक्कत छै, ओ जे छै कनि पहिलके बार आयल रहै तऽ ओ सब क्लियर तिलियर भऽ जेतै रहए तऽ ठीके रहते रहए, लेकिन हँ। ई कनि छै, देख लियौ कनि एक बेर। ए बुझल के हटा दे हमरा हमरा प्राण बगरा में फंसल है केहन। ठाकुर साहब पहिलुका जांच सब देखलियै ने सबके। ठीक छै। एहि कहऽके मतलब ई भेल कि अपने के जे छै ने 6 महीना जे छै ठाढ़ भऽ कऽ लग्गी करऽ के छै। आ चूड़ा वर्जित भऽ गेल, दही वर्जित भऽ गेल, मिठाइ वर्जित भऽ गेल, बुझलहुँ? आ जे छै किछु टेस्ट लिख दै छी, हँ ओ करा लेब, आ किछु दवाइ छै सेहो खायके छै। आ 6 महीना एहि बीचमे हर 15 दिन पर अहाँके आबऽ पड़त, ठीक छै? तऽ फीसो तऽ कमे छै, 500 रुपैआ छै, 15 दिनमे आयब, बीमारी वाला बात छै, ठीक छै? और जीव ठाकुर जी तऽ बड छै, बड छै, हे कोनो अपने दिक्कत बाप दादा के अर्जन है जे की हे डॉक्टर जीवू, साहब। हम सब सएह चाहै छी जे कोनो एकरा कहियो मत चट्टा के कनि चुप रहत, बद माथ चोटैया। शांत रहू डॉक्टर अहाँ छियै। हँ। आयो ई डॉक्टरक घर छै कि महाजन सूदखोरिया घर छै? नहि, रजिस्टर नहि, लऽ कऽ नहि, ठाढ़ छै नहि, महाराज। नहि, ओ रजिस्टर एहि मत चट्टा के कहियो चुप रहतै। दोसर हम तऽ नीके दोसर गप छै। आ देखियौ फेर बजै छै। हँ, दोसर। अच्छा। कनि कहियो ने मत चट्टा के यौ चुप अच्छा, रहतै यौ। हँ, हँ। हे डॉक्टर ई जे छै ने, हे डॉक्टर साहब, हँ, हँ। गप सुनि लेलियै। हे डॉक्टर साहब गोर लगै छी, मिठाइ नहि वर्जित कराउ। नहि नहि, ओ तऽ भऽ गेल। आ ठाढ़ ठाढ़ सबसँ पहिल बात छै कि जे छै हगऽ के छै ठाढ़े ठाढ़, ऐं? बैस कऽ नहि करऽ के छै। कोनो दिक्कत नहि छै, 6 महीना कऽ लेब, ओहिके बाद जे छै 15 दिन पर आयब। हँ हँ हँ। मने मने 6 महीना हम बोलू कि ठाढ़े ठाढ़े पैखाना हँ करबै? हँ, एहि लिए दवाइ लऽ लिअ। एहि जे छै हर 15 दिन पर जे छै अपने आबि जेबै, हिनकासँ भेँट कऽ लेबै। ठाकुर साहब लिअ। चलू, औरो कोनो दिक्कत नहि छै। औरो लोक सब छथिन, चलू हे ने। डॉक्टर साहब कनि फेर एक ठीक बेर भऽ जायत चेक सर, कऽ सर लिअ। ठीक भऽ जायत। देख लियौ, ठाकुर जी देख ठीक भऽ जायत, लियौ। उठू ने। लिअ। अयो 6 महीना तक हम ठाढ़े ठाढ़ कोना हागबै? करबै ने, आदत भऽ जायत। बीमारी ठाकुर छै तऽ साहब करऽ उठू ने। पड़तै ने। लंबा बीमारी छै, बहुत दिन से अहाँ बीमारी दबने छै। छलियै। करऽ। कहै छलियै छोड़ा के जे हमरा कनि जल्दी देखा देब, कहू कते बड़का बीमारी रहै। ओ बाप ठीक छै, रे। कोनो दिक्कत नहि छै, ठीक भऽ जायत। आब तऽ हमरा अपना बुते नहि गेल हेतौ। चलू, चलू, ठाकुर जी, उठाबऽ हमरा। हिनका जे छै उठा लियौ। उठू, उठू, ऊपर जा, उठू, उठू। आइए, सुमन जी। वएह सार छलै पाइ वाला, जकरा पर बचल रहै पाइ। आर तोरी के देलियै सार के। प्रणाम डॉक्टर बाबू। प्रणाम प्रणाम, आउ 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 आउ। अयो हिनका देखियौन तऽ ई तऽ पुरान मरीज छथिन अपन। छथि पुरान, लेकिन सर हिनकर सबटा हिसाब बारी क्लियर छै। नहि नहि, हम सब हिसाब क्लियर कऽ कऽ रखै छी सबहक। ई हम क्लियर नहि छै, ककरो हँ, सर। उधारी पुधारी हिनकर काम क्लियर- करबै देखै छी। क्लियर छै छै ने, पूरा। छै। नहि नहि नहि, क्लियर देखियौ ने, तखन 7000 हँ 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 किछु रहै ने हुनका, ई ओहि दिन ठीक, चेक देने रहै तऽ तखन तऽ जल्दी ठीक भऽ जायत। आ की भऽ गेलनि? पेट गड़बड़ रहैया, भट भुट करैत रहैया। दिन में 4-5 बेर लूज जकाँ लेट्रिनो भऽ जाइ है। हँ हँ। आ कखनो करगरो निकले है। अच्छा, तऽ एहिठाम दुखाइया? कोनो दिक्कत नहि छै, कनि देखाउ तऽ। हिनका नहि छनि सर बेसी। ना ना, किछु नहि ई छै। जल्दिए ठीक भऽ जेतै। तऽ अप टू डेट रहै छथिन अहाँ तऽ एकदम अब अहिना रहू अप कोनो टू डेट। दिक्कत देखलियै ने नहि ठाकुर छै। साहब के, नहि, नहि, हमरा बहुत लग- दिन से पोसने छलथि है बीमारी के। हमरा नमहर इलाज नहि चाही, आब ठाढ़े ठाढ़े रहब। छोटे इलाज चाही। हँ। नहि नहि, ठीके छै। अहाँके नहि बेसी अथी सर। अच्छा। हँ, क्लियर छै। अपडेट रहै छथिन। हँ, क्लियर पाइयो छै। ताइमे अपडेट छथिन। हँ हँ। आ डॉक्टर वैद्य के जे छै पाइ ताइ रोकऽ मे तऽ दिक्कत भऽ जाइ छै। ठीक छै, ठीक भऽ जाइ छै। ठीक छै, जाउ। जाउ। प्रणाम। ठीक ठीक। अभी कुछ देर आप लोग रुकिए, अभी लंच का समय हो गया है।